हाँ, एहिना मास्टर साहब के पूछलखिन, अगिला दिन एलखिन, कहलखिन रे छोरा सब काल्हि जो होमवर्क देने रहियो से कऽ के एल? सब छोरा तऽ हाथ ठाढ़ केलकै, एकटा रहै एहने, ओ नहि हाथ ठाढ़ केलकै। मास्टर साहब सबसँ पहिने ओकरे लग पहुँच गेलखिन, कहलखिन रे तू किया नहीं याद कऽ के एला? कहलकै मास्टर साहब और लग में आउ ने। लग में बजा लेलकै, एकटा पुर्जी पर में लिख कऽ देलकै। मास्टर साहब सीधे बैग घेर लगेलखिन, जाकऽ कुर्सी पर ठुस से बैस गेलखिन। पूरा घंटी बीत गेलै, मास्टर साहब ठाढ़ नहि भेलखिन। घंटी खत्म भेलै, मास्टर साहब उल्टे पैर वापस भेलखिन। सब छौड़ा पुछलकै छोड़ा घुसकोलहा के, अरे हमरो सबके जान बचा देले है, एहन तू मास्टर साहब के की कहि देली जे मास्टर साहब उल्टे पैर चलि गेलै? कहलकै रे मैं जान बचा देलियौ तोरा सबके, सबके याद छलौ तऽ नहि, आधा छिया याद छलै। कहलकै ताहि दुआरे जान बचा देलियौ। कहलकै लेकिन मास्टर साहब के की कहली से तो कह। कहलकै कुछो नहि, पुर्जी पर लिख देलियै मास्टर साहब अहाँके फुल पेंट पाछू से फाटल यऽ। धिया पुता सब छै सरकार आइ काल्हि के धिया। हाँ, मास्टर साहब बायोलॉजी पढ़बैत रहथिन, कहलखिन रे बताओ दुनिया में सबसे दर्दनाक डिलीवरी किसकी हुई? एकटा छौड़ा एहने रहै बैसल, ओ कहलकै मास्टर साहब हम कहू? कहलकै कह। कहलकै मास्टर साहब सन्नी देवल के माय के। तोरा केना बुझल छौ जे सन्नी देवल के माय के सबसे बेसी कष्ट भेलै डिलीवरी में? कहलकै मास्टर साहब वएह ने कहै छै मैं निकला गड्डी लेके, तऽ जे बच्चा गाड़ी लऽ के माय के पेटे से निकलतै ओकरा डिलीवरी में तऽ कष्ट हेबे करतै भाई। हाँ तऽ होय। एगोटा डिलीवरी के चर्चा केली तऽ फेर याद आबि गेल, एगोटा अपना कनिया के भर्ती करा देलकै अस्पताल में डिलीवरी होय लेल, अपने ड्यूटी पर चल गेलै। डॉक्टर के कहलकै बेटा हुआ तऽ कहब जे प्याज भेलै, बेटी होय तऽ कहब टमाटर भेलै। थोड़े देर के बाद डॉक्टर फोन केलकै ओकरा, कहलकै डॉक्टर साहब कहू कहू की भेलै? कहलकै किछु नहि भेल, सलाद भेल यऽ। कहलकै आँय ई की भेलै? कहलकै एकटा बेटा एकटा बेटी दुनू पैदा भेल। जी तऽ आइ काल्हि कोना जौआ के नाम लै छै जुड़वा के, तऽ सरकार हमरो जौआ बेटा छै, देख लियौ। अरे जखन हमरा जौआ बेटा भेलै तऽ गाम में जमहर निकली तमहर छोरा सब के राधे जौआ केना भेल, राधे जौआ केना भेल? भगवती के कृपा हो देलखिन। नहीं यौ, ओहू में कोनो कॉमेडी के नहीं हेबे रे, भगवान के कृपा हो देलखिन या। लेकिन एक दिन अहिना चारि पाँच टा छोरा रहिए बैसल, ओहिमे धरा गेलहुँ। हमरा कहे आइ तऽ राधे कहऽ पड़तौ तोरा जौआ केना भेलौ? हम कहलियै हँ, हमरा कनिया जुड़वा सिनेमा हमर कनिया देख लेने रहे पेट में बौआ रहै तऽ ताहि दुआरे जौआ भऽ गेलै। दोसर हमरा कहे हमरा कनिया के तीन टा भेलै। हम कहलियै कनिया रखने छै कि बकरी तीन टा? तऽ हँ। हम कहलियै जरूर तोहर कनिया थ्री इडियट देखने हेतौ तैं तीन टा भेलो। तेसर भागऽ लागल तऽ ओकरा पकड़लहुँ, तू कतऽ? तऽ जाइ छी गाम पर में टीवी बंद करऽ। हम कहलियै से किया? तऽ हमर कनिया अब तक 56 देख ले, जल्दी बंद कर नहीं तऽ भाई घर धिया पुता नहि रहतौ। जी तऽ बाबू धिया पुता सब आइ काल्हि के बड़ा मॉडर्न होइ छै। पूरा गाँव देखै छियै मोबाइल भिड़ेने छै सब, काल्हि खन यूट्यूब पर में चढ़ा देतै। अहिना एकटा छौड़ा हमरा आबि के कहलकै भैया यौ भैया। की भेलौ? हमर भाई डिलीट भऽ गेलै। बुझियौ मैसेज डिलीट होइत सुनने रहियै, नंबर डिलीट होइ छै, फोटो डिलीट होइ छै, मनुखो डिलीट होइ छै। हँ भैया हमर भाई डिलीट भऽ गेलै। हम कहलियै हमरा लग बेकार नहि एलै? तऽ कहलकै कतऽ जाउ? हम कहलियै बाबू लगमे जो, फेर से डाउनलोड कऽ देतौ। तै मोबाइल छै सरकार, एखन मोबाइल के युग में हम सब जीबै छी। आइ काल्हि के धिया पुता के कोरोना काल में मोबाइल जीवन बर्बाद कऽ देलकै। सब धिया पुता के हाथ में मोबाइल चलि गेलै। आइ काल्हि धिया पुता सब पढ़ै छै कम आ इंस्टाग्राम पर में रील बनायत। कहलकै बाप मरल अन्हरिया में बेटा के नाम पावर हाउस, रील बनबैया आ ओही रील के चक्कर में एहन फील भऽ जाइ छै कि जिंदगिए सील भऽ जाइ छै, जा मरैत रह फेसबुक पर में रील बनेता। आओ चलै छी, बड़ा सुंदर अपने लोग आनंद ल रहल छी। एकटा और नृत्य के प्रस्तुति अपने लोकनि के बीच राखी और हमर पीरा वाला भैया किछु कहै छथिन। हो भाई, हम हर मंच से ई बात कहै छियै जे दूटा चीज के सम्हारि के राखी, गाड़ी और नारी। एहि दूटा चीज के सम्हारि के स्थान पर राखी, नहीं तऽ केओ उठा लेत। जे लोकनि रोड पर में अपन अपन गाड़ी ठाढ़ केने छी, हुनका से आग्रह करब जे अपन मोटरसाइकिल या कार जे भी हुए ओकरा साइड कऽ लिअ, नहीं तऽ कोनो छोड़ा जायत मारि देत, जाइत रहब गाम पर में। तऽ तैं अपन मोटरसाइकिल के एने छोड़ा रहे। मास्टर साहब पूछलखिन रे पढ़ि लिख कऽ की करबही? कहलकै मास्टर बियाह करबै। से नहि पूछै छौ पढ़ि लिख कऽ बनबही की? कहलकै मास्टर बर बनबै। मास्टर साहब कहलखिन बड़ा बाप जेठ बुझै छै रे, पढ़ि लिख कऽ की हासिल करबिही? कहलकै मास्टर कनिया हासिल करबै। कहलकै से नहि पूछै छियौ रे, तोहर एक एक बेले के छै। मास्टर साहब तकरा बाद पूछलखिन जे रे तोहर बाप माय तोरा से की चाहै छौ, हम से पूछै छियौ। छोड़ा चाचा कहै छै मास्टर साहब हमर पप्पा मम्मी एकटा पोता चाहै छै। मास्टर साहब कहलखिन बड़ा बाप जेठ बुझाइ छै। कान पकड़ि के गेट के बाहर ठाढ़ कऽ देलखिन। कहलखिन तोरा जिंदगी में कोनो लक्ष्य छौ कि ओहिना स्कूल अबै जाइ छै? कहलकै हँ मास्टर साहब जिंदगी में लक्ष्य छै, हम दो हमारे दो, बस एतबे में काम तमाम छै। तऽ आइ काल्हि के धिया पुता सब तेहने होइ छै। तैं सरकार हम आइ काल्हि बच्चा होइते नहि छै। 1980 के बाद जे जन्म लै छै डायरेक्ट बाप पैदा होइ छै। एहि दुआरे कहै छी कियाकि हम 1980 से पहिने आबि गेल छियै धरती पर, आ तकरा बाद जतेक एलै ओ सब बापे पैदा होइ छै। एक गिलास पानि मांगि कऽ देखियौ तऽ रे बौआ, कुटुम अबै छथिन, एक लोटा पानि लेने अपने जाकऽ लऽ एबो से नहि होइ छै, हम जाइ छी खेलै लए। एहने होइ छै धिया पुता। सुंदर सन एकटा नृत्य के प्रस्तुति और तकरा बाद फेर दोसर कलाकार। एखन बहुत कलाकार बाकी छै, हम ही जे समय लऽ लेबै तऽ फेर दिक्कत हेतै। एखन चली और एकटा सुंदर सन नृत्य।